हर घर घुसना हो, बाते बात पर रुसना हो, राते कुछो कही देलियै रुइस गेलै ना, हरे जाके केकरो घरवा में घुस गेलै ना। यौ कहाँ छियै यौ? एक नंबर के हमर घर वाला है के बच्चा जी का छोटो मोटो बात जे कोनो कह दै छियै तो रुस के कतौ नुका रहे है, दबे के जाइ है। राइते खाइते घरिया कुछो कह गेल देलियै, बजा गेलै, हमरा मुँह से निकलि गेलै, से राइते रुस के जे घर से निकललै हँ से राति में तकलियै, भोरे से हम छिछिया बौआ रहल छी, चारू तरफ खोजि रहल छी, अंगना में खोजलियै, टोला पे खोजलियै, हर जगह खोजलियै, कहीं नहि मिललै हँ। हारि के चोर चाचर में खोजि रहल छी, गाछी वृक्षी में देखलियै कतहु नहि छै, कहाँ चलि जाइ छै, नहि चलि जाइ छै से नहि जानि। परेशान करे एते तऽ केकरो बच्चो नहि परेशान करत होतै तते हमर दुल्हा परेशान करैया। यौ कहाँ छियै यौ रुसना से हमर, यौ रुसना यौ कहाँ जइयै खोजै ला, हम कहाँ जइयै खोजै ला, केकरा कहियै खोज के लाबि देतै केकरा? हे यौ हमर रुसना से यौ कहाँ छियै यौ? हाँ? नहीं, मैं गई। हाँ? ई देखो राइते से हम बौआ रहल छै, मनसा एतऽ आबि कऽ देख पड़ल यऽ। यौ नीक लगैया ई ड्रामा अहाँके? हमरा बात कहै छी तऽ हम की करियै? हाँ यौ बड़ नीक लगैया एना के रुस के घर से बाहर चलि जेनाइ। हाँ हमरा लेकिन तऽ नीके लागैया। नीके लागैया? हाँ यौ अहाँ केहन भऽ गेलौ, केहन भऽ गेलौ अहाँ? हाँ कथी हम अहाँके कहि देली जेना रुस के भागि गेलियै यौ? कथी हम कहि देली अहाँके कहू तऽ कथी अपने? नहि कहलियै, के अलग के बात कहै छियै। हाँ यौ देखियौ हम ने जे कोनो नीक बेजाय कहब तऽ के कहत, के समझात, के समझात? आँय? समझाबै छी कनि नीक बात सब ने कि खराबे बात सब समझाबै कोन छी? खराब बात कहि देलियै? सब मर्द पुरुष के देखै छियै काम काज में लागल रहे, अपन अपन काज करे है, लेकिन अहाँ काम काज छोड़ कऽ भरि भरि दिन ताश खेलै छी, एम्हर ओम्हर घूमै छी, ऐसा दिन दुनिया कटत, कटत दिन दुनिया? अरे मान के चलू अखनी अपना सबके बाल बच्चा नहीं, दू प्राणी छी तऽ कोना गुजर बसर कर लै छी, काल्हि जाके धिया पुता जे होत तऽ के करत पैतवाल, के परवरिश करत, केना के पढ़ेबै लिखेबै, केना के खेबा खर्चा जोड़बै? आँय आ एहि ला कहली कमाइ खटै ला तऽ हम बड़ गलत कहि देली जे रुस के हम मुँह फुला के भागि गेली। ओ हमरा लेके खराब नहि भेलै। अच्छा आने के हम काम करला कहियो तऽ हम खराब छियै, घर में दूगो पैसा जोड़ करला कहियो तऽ हम खराब छियै? हाँ के कर कनिया नहीं होते जे नीक बेजा अपन घर घर वाला के कहैत होते? हाँ आ हम कहै तऽ बड़ बेजा। तऽ हमरा आइन नहि छै। एना रुसला से नहीं काज चलत, नहीं काज चलत। जब तक काम काज नहीं करबै तऽ घर में कहाँ से जोड़बै? आँय केना के दूगो पैसा बचा के रखबै आगे दिन ला? अरे आइ कमा के ललियै, आइ खैली तऽ सब बस भऽ गेलै कि आगे दिन ला लोग सोचे है? नहि, जा जा अय्या अगे में गई अय्या ये सुनू ना देखी तो फेर गेलै। हम नहीं जायब, किछु भी जायब नहीं जायब। घरे चलू ना। हम नहीं जायब वैसे भी नहीं। खाना हम पीना जायब। बनेने छी, खा के जाउ आ रंग बिरंग अपने के आब, हमरा नहीं चाही। खा पी के काज पर जायब, चलू ना काज पर हम जायब। किछु नहीं करब से कहि दै छी। सुनू ना कैला रुसै छियै ते? तऽ रूसब नहि तऽ की करब? हमरा बात के आइन नहीं है। अते अहाँ हमर बात के आइन लगे मानबै? आँय कहाँ कोनो छोट बच्चा छियै जेना करै छी अहाँ? घर वाला के कोई बात कहते तऽ आइन नहीं लगते। आह, हे भगवान हमरा तऽ कुछो नहि फुराय, की हम कहिए की कहिए। चलू ना हम नहीं जायब कहि दै छी। हम जे भी हम बात जेबे होतै नहि करब। घर पर रहि के करै छै। चलू हम जेबे नहि करब घर पर, अहाँ जाउ अपन। चलू अपन ना। जे मना से चलू ना, खायब चलू अपन। ना, चलू ना। हम नहीं जाइ छी। गे दैया गे दैया ई बतै मनसा रहल हमर ओतऽ। बाते नहि माने, हम की करिए की करिए, कतबो कुछो कहै छी कोनो फर्के नहि पड़ै छै, केकरा हम कहिए? हाय यौ घरबा बौआ। हाँ भौजी की? ए, कहाँ चलली हन? आ जा जे कनी खेत पथार देखे ला। अच्छा खेती पथार देखे ला? हाँ, हाँ। ढेर बौआ एगो काम कर दियो ना हमर। कोन बात? देखियो ना राइते से अहाँ भैया अहाँ के भैया हमरा से रुस कऽ हम एतऽ आबि कऽ सुतल छै, देखियो ना। अरे बा भैया एतऽ सुतल है ये? कतबो कहै छी तऽ हमरा साथे नहि जाइ छथिन, कनि बस कह मतलब कहियो ना जेतै हमरा साथे। यानी रूसल है यहाँ के भैया? हाँ रुसल छै हमरा से। बुझियौ। राति में कुछो कुछो कहि देलियै तही बात पर रुसि गेलखिन। आब कहियो तऽ हम जे घर वाला छी तऽ नीक बेजा नहि सिखेबै, नहि कहबै? आखिर कोन एहन बात कह देले जे भैया रुस रहलै? अरे कोनो खास नहीं, बस यह कहै छी कि काम काज करू, दूगो पैसा बचा के आगे दिन ला रखू, बाद में जाके धिया पुता होतै तऽ के पैतवाल करतै? अहाँ तऽ नहि कह देबै हमर धिया पुता के? से तऽ अहाँ सहिए कहि रहल छी का। आ इएह बात कहलियै तेहा लऽ कऽ रुसि के जे रातिमे भऽ गेलै से देखै छियै भरि राति हम तऽ कहलियै एनी ओनी एनी ओनी कतऽ नहि मिललखिन, भोरे से बौआ रहल छी, आब जाके देखलियै तऽ मनसा पड़ल छै। आँय? अच्छा ठीक है ठीक है, यहाँ जाओ। हम जाओ। हम ओकरा मना लै छी का। ए, पक्का? हाँ, अरे हमर बात मानै है ना। पक्का बुआ आनि देबै मना कऽ ना? बुझियौ। हे कहुना कऽ बस कऽ हमर घर ले नहीं आयब, देखियौ रूसल है बेचारा हराइ। केहनो रूसल आदमी है के हम मना लै छियै हम। पक्का? तेहन तेहन टिप्स देली ना हाँ। कि तुरंत उ जे है मान जाइ है। तऽ अहाँके बात पर विश्वास करू, अहाँ तऽ छै एगो दुलरुआ देवर। ठीक है, जाओ जाओ, अहाँ घर जाओ। कहुना कऽ बस के लेनही आयब छै, लेनही आयब। जा, ठीक जा। छै। हाँ झूलालाल भैया। की भेल बौआ? बोझक आई हो, कथी ला तू जे रूसा फूली केने छ? तेहन तेहन बात सब हमर घरवाली कहिया से नहीं कही, ऐसे निक मरि जो ई कर अनसट। हो तोरा त कपार जरल ह, तोरा त पानी में डूब के मर जाके चाही, नहीं तो ट्रेन में जाके कट के मर जाके चाही। ट्रेन में हम क्या कट के मर जाओ, हम कुकरा में चलू हन से। मरबहक नहीं हैं? हो तोहर बहू जे सी नंबर के फरोड ह। हाँ, फरोड छ? हाँ। हे, ई की बात बाजै छ? हो उहे दुआरे तोरा झगड़ा क क आ तोरा घर से बेला दै ह, ताकि मर्दाबा से झगड़ा करबै तऽ मर्दा मुँह फुला कऽ भागि जेतै आ घर खाली भऽ जेतै, आ ओहि बीच में छड़ा मर्दा के बजा लेबै। कलुकिए राति के देखलहक मंगरुआ तोरा घर में घुसल छल। हाँ? हाँ। रे बा। आ बुझ कते फरड ह तोहर बहू, कते फरड ह। किछु ने हमरा बड़ एहन काज करे, की करे? अब की कहै छ तू? अब की की कहिया? हमरा तऽ बुझाइ है गाँव में कोनो लड़का बच्चा के नहीं छोड़ने होतै। आय तोरा ही तऽ बात कहनी काका बेला रहैया घर से बाहरा आ दोसरा छड़ा मर्दवा के तेहन भुका दै तेहन घर। बात कहिया से नहि कही, किछु हमर ते आबि गया तऽ हम सुति रहल छलहुँ टेंशन से। एगो बात कहियौ बौआ? की? हमरा 200 रुपया दऽ दे आ ट्रेन पकड़ै छी आ बाहर चलि जाइ छी अपन। बुझक आय बाहर चलि जेबै तऽ एहिसँ समस्या तोर समस्या समाधान भऽ जेतऽ? तऽ की करबै, मोन तऽ शान्ति रहत अपन। अच्छा ठीक है, तू कहै छ तऽ या पैसा ल, 500 रुपया ओना हम खाद खेत में दिए ला रखने रहिए। आय अब तोरे दरे तोरा मुसीबत में काम आबि जेता ना। हला लेकिन 500 है का आ तोरा 200 रुपया के जरूरत है? हँ, हमरा 200 के यऽ। अच्छा राख, 500 राख, तू अइह ना तऽ हमरा वापस कऽ दिह। ठीक छै बा, हम वापस कऽ देबै तऽ। ठीक है। हँ ठीक छै। जा जा, ट्रेन पकड़ लिह सबे सकल वाला आ चलि जाइए बम्बई दिल्ली। हँ चलि जायब, ओहिसँ नीक नहि बात सुनब नहि किछो अपन। हाँ। गमे आयब ओतहि खायब अपन। हाँ हाँ बढ़िया रहतौ, जा। ठीक छै बौ, हम जाइ छियै। ट्रेन पकड़ लिह चलि जाइह। हँ ठीक है, जा। झुनाल भैया के मनेबै की? जहाँ तक हम भड़काइए देलियै, अब जाइ छियै भौजी से जे है अपन मामला फिट कऽ लेबै हम अपन मामला। हमर घर वाला एक नंबर के रुसना, एक नंबर के रुसना, राइते से रुस के मुंह कान फुला के घर से भागल छला। अहाँ खाना पीना कुछो न खेने ओहने बसिए मुहे कह त आय। उ त धन ढोरबा बौआ के जे आयल आ हमरा कहला भौजी अहाँ जाओ, हम भैया के बन मना के लेने अबै छी, ताहि दुआरे अयलियै हन। आब कहलियै नीक नीक बना दै छै कुछ, खेतै अयतै तऽ गरम गरम, किएकि भूखले गेल छै। केहन भऽ गेलै आँय, कोनो टा बात कहि दियौ एको रत्ती तऽ ई घरसँ निकलि जाइ, मुँहे कान फुला लै है। आँय दोसर दोसर के दूल्हा कहाँ एना करे है, लेकिन हमर दूल्हा के पता नहीं की भऽ जाइ है, की भऽ जाइ जेना रुसि फुलि जाइ है के कह तऽ। जएह घड़ी ने सएह घड़ी ढोरबा बौआ लऽ कऽ अयतै तऽ अपन खिया देबै, खाना पीना हम खुआ देबै नीकसँ, किएकि ओनाहिते रुसले रहै है, अगर खाना पीना नीक नहि रहतै तऽ आओर रुसि जेतै, मुँह कान फुला लेतै हमरासँ आओर फुला लेतै। भौजी छियै। ओ, ये आबि गेलियै। चौरापति वाली भौजी। हम लऽ कऽ आबि गेलियै। बाप रे बा, की सब बना रहल छियै ये? बौआ। आँय? अहाँके भैया। भैया? हाँ। ओ केकर आम नाम लऽ रहल छी का? अरे अहाँके तऽ कहने छलियै ना के भैया के लेने आउ मना कऽ। ये यहाँ घर वाला तो सी नंबर के हरामी है, सी नंबर के हरामी। हरामी छै? हम्म। ई अहाँ की कहै छियै? आयो बुआ, अहाँ तऽ कते नीकसँ कहली कि से भौजी अहाँ जाउ आ हम भैया के लेने आबै छी पहुँच कऽ, आँय आ से नहि लऽ कऽ अयली, ई कोन बात भेल यऽ? लेकिन वो जो है अपना अथी में नहीं ना है। आँय? वो सी नंबर के यहाँ घर वाला फरोड है, सी नंबर के। फरोड? हाँ। अहाँके बात नहि हम बुझली। बुझियो ये एकटा भुतिया मौगी के है पटिए ने उ। भुतिया मौगी? हाँ। हमर घर वाला पटिए ने? हाँ। की अहाँ की कहै छियै? बुझियो ए हम तऽ देखे के दंग भऽ गेली। हैं? हे भगवान। मसुरी खेती में बजेने रहै। हाँ। हैं? आ ओकरा संगे I love you I love you कहैत रहै का। ये दहिया के दहिया के माय के माय के बुझा, तब तो हम कहिए कि मर्दबा हमरा से प्यार किया ने करे छै। के दाय के दाय, एकरा तो दोसरे मौगी से चक्कर छै। आ खोजब कतऽ खोजब आँय जब अहाँके लग में छाड़ा छेत मर्दावा खड़ा है तऽ कतऽ बौआ कतऽ छिछियाब अहाँके कहऽ के मतलब हाँ अरे हम तऽ साफ सुथरा लोग छी ना हमरा कोनो मौगी से आइ तक टर्म नहीं चलल हन ना हम प्यार करै छी ना मोहब्बत करै छी हे यहाँ से हमरा तीती मीठी बैठल है क प्रेम बैठल है तें दुआरे कहि रहल छी क यदि अहाँ चाहबै कि हमरा दिल में जगह दिअ तऽ हम दऽ देब अहाँ हाँ अपना दिल में हमरा जगह देबै हाँ ये बुआ तऽ झूठो के हम कहलियै बबुआ कहे झूठो के खोजेला हम जायब जब अहाँ आते निक हमरा पास में बैठल छी तऽ हम दोसर जगह किया खोजल जायब तें दुआरे आइ से हमर खाना एतै बने के चाही अरे अहाँ के खाना बनतै की जे जे मनसा करै छलै जे जे घर में करै छलै से सबटा आइ से अहाँ करबै आ जे भी चीज मनसा के हम बना के दै छलियै ये खाना पीना में सबटा अहाँ के बना के खुआब प्रॉमिस हाँ पक्का प्रॉमिस प्रॉमिस तऽ कनि चाय बना दिअ कहलहुँ की चाय बना दिअ हम घर में जे ओछाइन पर ओहि पर जाकर सुतू और तुम्हें पूछे वाली कौन सी बात है की कहली आइ सब मनसा के जगह हट गेलै अइला से और अहाँ के जगह सेट भऽ गेलै तब गरम गरम चाय बनाउ अच्छा ठीक छै तब तक आराम करै छी जाके अहाँ चलू की हाँ हाँ हम आबै छी चाय बना कऽ आओ आओ कह गए जादव जी संत अब बहु बिना केकरो नहीं बनत सही में कहल हन बहु बिना केकरो नहीं बनत आइ हमर बुढ़िया रहै छल जिंदा तऽ हर हमेशा बाध वन में हमरा पीठ पर रहै छै आँय, पानि के जरूरी पड़ै छल तऽ पानि आनि के दै छल एक लोटा के खाना के जरूरी पड़ै छल तऽ खाना आनि के दै छै आ देख अकेले आयल छलहुँ पटवन करै लए अकेले पाइप समटै छी आइ बुढ़िया रहितै तऽ पाइप समटि दैतै ना अरे बा ई तऽ झुनालाल बा गोंगिया जा रहल छै बच्चा जकाँ रे झुनालाल बा ओ काका की बात ये ना सुन सुन एनिया किया बच्चा जकाँ गुंगिया जा रहल छै के भेलो रौ हमरा किछु नहि भेलै हाँ। हमरा कनिया मे हाँ। छेद छै कनिया में छेद छौ हाँ मारब बाई आइ रो आइ काल्हि कथी में नहि छेद छै आइ नाक में छेद छै कान में छेद छै मुंह में छेद छै आइ हमरा तोरा गाय में छेद छै तब ने पादै छियै रौ आइ नहि तऽ गैस भरि जेतै पेट फाटि जेतै फाटि जेतै कि नहि से तऽ फाटि जेतै मार भाई एहि खातिर तू भाई जाके दिल्ली में कटबे ट्रेन में आइ की कहियो काका हाँ के नहीं तर की कहियो काका की हमरा कनिया दो हाँ। ढोरबा हमरा बड शिकायत कहलक हो शिकायत कलको ढोरबा हाँ कथी शिकायत केलको रे कहलकै मंगरुआ लग जाइ छौ राति बिकाय राति बिराति मंगरुआ लग जाइ हाँ छौ तें रगड़ करै के छै जाइ छौ तोहर कनिया जाइ छौ कनिये जाइ छै अरे तोरी बहिन हाँ आइलो तोहर कनिया तऽ वहाँ नहीं छोड़ो हाँ केहन सुंदर बेचारी भाई तो तोहर तऽ हाइटो भाई छोट हो लेकिन कनिया बड़ बड़ बढ़िया मिललो गोरकिन हाँ बढ़िया तऽ मिललै तऽ चालि नीक नहि ने छै आइलो आइ तारीख तऽ ओहन बेचारी के हम देखबे नहीं केलिए की चालि खराब छै रो ओकरा हाँ कहलकै क्या गो लग एनाहिते चलि जाइए तें अहाँ जे रगड़ करैत रहैया बार बार ओ के कहै छलो ढोरबा हँ अभी हमरा सिखेलक हँ अरे तोरी बहिन तै लाइक के तू चाहे छी हम दिल्ली में जाके ट्रेन में कटी हँ रे कपड़ जरुआ हरा शंख कहाँ के नहीं तऽ बंश कुल्हर कहाँ के हैं अगर ओहन तोहर कनिया रहितो एते दिन में तऽ कहिया ने पार भऽ गेल रहितो बियाह कऽ के ओहि तो पार भऽ जैतो हैं जब तोहर कनिया फ्रॉड रहितो तऽ जे नहि हो फ्रॉड तेना ने तोरा नंग टिकल हो रौ हैं आ ओहि ढोरबा के बात करै छै ओ तऽ ढोरबा एक नंबर के अथी छै हैं कथी छै ओ एक नंबर के रे बतू छै बतू एगो बाध वन में बतू बौआइ है आ एगो गांव घर में बतू बौआइ छै सएह बतू ओ ते हमरा कहलकै सिखा देलकै हाँ रो रे उ सरबा तऽ चाहैत रहै छै कि कखन श्याम में झगड़ा लड़ाई होय आ बीच में हम घुसि जाय अरे तुरी के ओ से सोचैत रहै छै तोरा की बुझाइ छौ आँय? रे बौआ ई बिहार छै बिहार लोक ताकैत रहै छै कतऽ कोन कुर्सी खाली यऽ आ जाके गैर दबा के बैस जाय आँय? ओ तऽ ताकैत रहै छै से ताहि बात दुआरे छै। अपन ताहि दुआरे कहै छियौ कुर्सी पर बैठी या नहि बैठी लेकिन कपार पर लऽ के हमेशा चलैके चाही जतऽ मन हेतौ ततऽ कुर्सी राखि दिया बैठ जो आँय? तहन तऽ करबाक चाही काका ई बात तोरा नहि विश्वास होइ हौ हँ तू चल अंगना कतऽ हो तोहर कनिया अखन घर पर गेलै घर पर हौ हँ तू चल आ तोरा देखा देबो तोरा आँखि के सामने में तू एम्हर एलही हँ। आ उम्हर देखे ढोरबा तोरा कनिया नंग हेतौ तहन तऽ ओकरा तऽ हम छोड़बै नहि हो तऽ तें ने कहै छै चल चल काका। चल हम पाइप बाधो में हम समटैत रहब चल चल कहू बौआ तऽ केहन लागल हमर सेवा पानी ए बाप रे बाप रे बा जेना बुझाय कि हम स्वर्गे में बैसल छी का। हाँ। आब अहिना अहाँके मानधन होत और अहाँ अपना घर में नहीं अतै रहबै हमरे साथे हमरे घर में की। हाँ। अपन रहो मनसा, कतौ मरो कतौ जरो भुटिया के लऽ कऽ कतौ जाओ। आँय जब ओहने चाहल के तऽ ओहने रह दियौ, फ्री रह दियौ ओकरा, हम फ्री कऽ देने छियै। आरो बात सब तऽ कहबे नहि केली अहाँके। की कहै छलै कि हमर मौगी जे है हाँ। सी नंबर के अपजल है का। अपजल? एक नंबर के भैंसी है का। भैंसी? हाँ। हम? हाँ। ये मुंह जाए की कोई बिना मुंह धोले खाना खा ले का, तब में नहीं करे है। ये दया गदया, अपना तो भकना बिलार सन के मुंह है, दैत सन के दांत है, आ हमरा कहया भैंसी? आय कोरी तो फुटा देबे हम। बाप रे। हाँ हाँ बढ़िया जगह रख के हमरा तगड़ा दिया। बाप रे। आब आबो दियो। देखियो, हाँ, हाँ, हाँ। अहाँ के हम केहन लगै छै? लगै छै ने हिरन जी का? देखियो अहाँ तो लाखों में एक लाग रहली हन। लाखों में एक। अहो लेकिन करोड़ों में एक छी। हमरा तो बुझियो कि जे सलमान खान नहीं तो बॉडी छै। हाँ। हाँ। अरे बम्बई से हमरा बोलाहट आयल रहे ना हीरो में ज्वाइनिंग करे के लेल। अच्छा। हाँ। लेकिन अहाँ नहीं गेलिए। लेकिन कल नहीं, हमको फुर्सत नहीं है अखनी। अच्छा। हाँ। ठीक छे, आब अहाँ के बिल्कुल फुर्सत नहीं होत और नहीं, कियाकि हमरा लग में चले लिए। बस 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 बस, हम चाहे छी कि अपना दुनू आदमी सेटलमेंट जब भ जतिए त दुनू आदमी चलतो बम्बई। भ जतिए कथी भ गेलिए बुझियो, है ना? हाँ। ठीक है। पक्का भ गेलिए। ठीक है। ठीक। देख बौआ, आइ काल्हि त लोक बापो पर विश्वास नहीं करे छै, आ तू ढोरबा पर के बात पर विश्वास क के आ बाहर चलल जाइ छले। से त ओकरे विश्वास पर हम जाइ छलिए। आइ रो एको बेर कनिया से पूछबो पाछबो नहीं केलही, आ तू निकलल जाइ छली बाहर। की सोचतो तोहर कनिया? तू यहाँ कहीं न रहो। की सोचते? ताहि दुआरे कहै छियौ, जो अपना कनिया से पूछ ली, कहिए कि हम बाहर जाइ छी। कहाँ गेलू ये? जो। ए कहाँ गेलू? हमर कनिया तऽ छबो नहि करे अंगना में। अंगना में नहीं छौ? न। सएह बुझी। हाँ, 2 मिनट तोरा गैप भेला की भेलो अंगना से? अंगना से तऽ तोहर कनिया लापता छौ रो। हाँ, आ तू अगर जे बाहर प्रदेश में रहती ही तहन तऽ कनिया तोहर दोसर साथे उड़ै जेतो कि नहि उड़ै जेतो? हाँ। ओ। अब कही तू हैं, हम कोन गलत कहै छलियौ तोरा ओहि आरा पर? से तऽ सहिए कहै छलह काका तू। तें कहै छियौ बौआ, ई कलयुग छै, कलयुग में कोई ककरो पर विश्वास नहीं करे के चाही। हाँ। आ तू कहै छलियै एना है ओना है। हाँ। अब कही तू हैं। बाजल ये। गुदुर गुदुर कतऽ के आवाज आबै लो? लागै छौ घर में नहीं तऽ छौ। घर में? चल तऽ देखी। हम न जननी की इतना तू नेक बार हो, अनेक बार हो, तू त लाखों करोड़ों में एक बार हो, तू त लाखों करोड़ों में एक बार हो। देखी ढूंढाला, हम तोरा की कहने छलियौ? हाँ सही बात काका। आब देखली स्पॉट पर, फ्रंट पर पकड़ा गेली। आब कही छोड़बै न। देखली ढोरबा तोरा ताहि दुआरे ने बाहर भेजै छलौ। हाँ, ताकि अपन सेटिंग कऽ ली। हाँ, है देखी एक राति तोरा एम्हर गेला की भऽ गेलौ, ई अपन सेटिंग कऽ लेलकौ कि नहि तोरा बहुत। भौजी, भौजी। हाँ। अहाँ के हम पूरा सैं के सुख देब, आ यहूँ हमरा बहू के सुख दिया, कियाकि हमरो आत्मा कलायल है, आ यहूँ के आत्मा कलायल है। अरे अहाँ घबराय किया छी? जब ओहि मनसा के त्यागे देलियै तऽ त्यागे देबै। आब तऽ हमर सिया अहीं छी, हमर पूरा दुनिया अहीं छी। हम किया छी? हाँ, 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 बताइयो बताइयो से। बताइयो ई के है? हमर सब कुछ इएह छै, अहाँ नहि। किया की? आँय कथी छै झूठो के नौटंकी के ने अहाँके? दूर जाओ, कथी नौटंकी? ए, ई नहि जानै छथिन तऽ नहि बाजथिन। कथी नहि जानै? नहि बाजथिन। सबटा बात जानै छियै। ई बम्हा पोता भुटबा मर्दाबा अपना भुटिया मौगी के फंसा के बाहरे बाहरे हरदम रहैया, आ हमरा घर में छोड़ दैया। कथी छै? अहाँ जकाँ नहि है सतखेला, बुझलियै कि नहि? जेना अहाँ छियै सतखेली तेना ई भऽ गेलै। मुँह से मारि के बात कर, मुँह से मारि के। हम नहि केने छियै ककरो देने भुटिया जे हम किया करियै? के कहलक अहाँके? के की कहलक अहाँके? भुटिया जरे चक्कर या तैया नहि छै तऽ नहि छै। अरे ओ ना हमरा ढोलबुआ कहलकै। अकरा तऽ बचली तऽ और ई अपने छै तऽ अथी जे छै हमरा बतबैया। हम सब ठीक छै। अहाँ कहियौ ना, भुटिया जरे छै ने, भुटिया जरे। आँय। जे एकरे बात पर विश्वास कर छी, हाँ, एक नंबर हाँ, के छट्टल है ई तऽ। भुटिया मौगी संगे है का? के जगह ई अपने धरेले है? ई हमरा फसबैया। भोटिया मोंगी संगे है का भोटिया एकटा मोंगी संगे। एकरा अपने बियाह शादी नहि होइ छै ताहि लए के देखै छियै बतू जकाँ महकि गेलै। हँ, आ दोसर के बहू के हफुनियाबै में लागल रहता, दोसर के बहू के हफुनियाबै। हँ, चाहैत रहे कखन से आबो में झगड़ा हुई है आ मर्दाबा भागा घर से जा, हमरा बहू के कहै छै ने ढोरबा से मंगरुआ जे रे के घर में छलै। हम हाँ सही बात मंगरुआ कहिया। जे रे? हाँ पूछो सही बात कहिया। ए कहाँ जाइ छियै ढोरबा बौआ? हमरा मंगरुआ जरा कखनी रहियै? भौजी भैंसी दूहे के है का? अहाँ मंगरुआ जरा कखनी रहियै? अहाँ झूठ किया बजलियै? कनिया एकर मतलब हमरा बारे में झूठ बजलियै तऽ हमर स्या के बारे में हमरा झूठ बजलियै ने? सही बात है। हमरा बारे में खिलाफ हमर स्या लग आ हमर स्या के बारे में खिलाफ हमरा लग। आ इहे अहाँ स्या के कहल गई कि तोरा बहू नहीं मानदान करे हो, दोसर छोरा मर्दाबा लग के रहे हो तोहर बहू। हे भगवान। अहाँ स्या के सिखबै छलै, कहै छलै पाइ ले आ चलि जो दिल्ली, दिल्ली में जाके रेलवे स्टेशन पर कटि के मरि जइहे। हाँ भगवान, अगर हमर स्या मर जेतै तऽ हम केकरा कहितियै स्या? आब अहें कहियो, उ तऽ हम धानि जे अपने बैस बात के सब बात के आना पोल अहाँ खोल के ले। हाँ, तो जो होइल सो केहनो हमर स्या यहाँ रुसना फुलना केहनो, लेकिन हमर दुल्हा हमर या अहाँ के बात पर विश्वास क के या अपन घर वाला के धोखा दे छलौ, अहाँ साथे कहली रहब। आय केहन पापी छी हम, छी छी। भौजी एहि दुआरे हम ई कदम उठेलियै कि हमरा अखन तक बियाह शादी नहि भेल हन। आब कहियो होबो नहि करत, होबो नहि करत। जे भी घटक के सबके हम भड़केबै कि ई छोड़बा एहन छै, ई कुमार ठल्ला एहन छै। भौजी घटक नहि भड़केबै। जाओ हमरा आँख के सामने से। अहाँके लैहर में कोन लड़की है तऽ हमरा करवा दिअ। मार साथ बढ़ना बढ़नी लऽ कऽ। के अथी मारब ने पाइ देता बहू, तू हमरा फसबै छै रे, तू तो अपने भाई के क्या जगह पकड़ायल छै। अरे एक करम के ला जे अखन तक तोरा बियाह शादी नहि भेलो और कथी ला एहन करम करै छै रे भाई? हाँ। आइ के बाद हमरा दोसर अंगना चावल तरफ में झाड़ा ताकब लगै नहि, से ताकब नहि हमर अंगना तरफ, दूर रहू जाय सब। खसौ ना कहीं गने काली खाना पीना बने से खिया बढ़े लगा झाँटब झाँटब से बढ़ना बढ़ने लगा। त केहन केहन बात हमरा लग हमर स्या के बारे में कहलक और हम ओकरा बात पर विश्वास केली। हां हैं? और अहाँ केहन छी? अहाँ तऽ तेहने छी। हैं? ओकरा बात पे अहाँ किया विश्वास केलियै? की कहू, एते हम नहीं सोचलिए से ओकरे बात के हम विश्वास कर लेलिए। एहि दुआरे मौका के फायदा उठा लेलकै ना, दुनू गोटा के बेवकूफ बना देलकौ ने रे। हाँ। हे तोरा नंग तोरा सन के बात बाजलक उ, उ कनिया नंग कनिया सन के बात बाजलक। हाँ, आ बीच में चाहल के पता जमा ली रे बौआ, ई बिहार छियै, 2 मिनट कुर्सी छोड़ला के तो तेसर आदमी आबि के बैठ जेतौ। हाँ, पति पत्नी एगो गाड़ी के दूगो पहिया के तरह होइ छै, जनाहिते गाड़ी में दुनू पहिया सही रहै छै तब ने गाड़ी चलै छै। हाँ, तेनाहिते पति पत्नी एक विश्वास के डोर पर चलै छै। हाँ, तू कनिया पर विश्वास करबिही, कनिया तोरा पर विश्वास करतौ तब ने परिवार चलते रे। हाँ, ये कहै छै कका। आ नहि विश्वास करबिही तऽ एनाहिते परिवार बिखरि जेतौ, टूटि जेतौ, घर उजड़ि जेतौ। सही बात कहै छथिन। आइ जब हम दुनू गोटे ओकरा बात पर विश्वास नहि करतियै तऽ ओते आगे बात बढ़बे नहि करतै। आइ से कान पकड़ै छी, कतबो लड़ाई होते दुनू प्राणी में तऽ आपसे में सुलझा लेबै, तेसर के बीच में आबी नहि देबै। हाँ, कोई तेसर किछु कहे तो ओकरा पाछा कखनो नहि भागे के चाही। पहिले अपन घर में देख ली, हाँ, अपना घर के झगड़ा घरे में राखी। ठीक छै काका, बहुत बहुत धन्यवाद जे हमर दुनू प्राणी के झगड़ा सुलझा देलखिन। जाओ। बहुत बहुत धन्यवाद। जाओ जो बौआ, बढ़िया जकाँ रही है, चलू खाना। दोसर तेसर के बहकावा में नहीं है। देख लेलिए सब्सक्राइबर बाबू अपने सब, हाँ, गाँव घर के एहन एहन लोक होइ छै जे ओकरा न ओकरा सन के बात बाजि देलक, ओकरा न ओकरा सन के बात बाजि देलक आ झगड़ा फंसा देलक आ चलक ई अपन अड्डा जमा ली। हाँ, एना करैके चाही, एना किनो नहि करैके चाही। ताहि दुआरे ई अपने सबके कहै छी, कखनो दोसरके बहकावामे नहि आयब, दोसरके बातमे नहि आयब। ई दोसर कहत कौआ कान लऽ कऽ भागल जाइए तऽ कौआके पाछाँ कखनो नहि जायब, पहिले अपन कान निंघारब तकर बाद अगिला कदम कोनो उठायब।